नमस्कार, हम स्वाति शाकम्भरी। मिथिलानी यूट्यूब चैनल पर अपनेक स्वागत अछि। बिहार मे एखन इलेक्शनक माहौल अछि तऽ एकटा कविता सुनू इलेक्शन पर केंद्रित। आबि रहल अछि फेर इलेक्शन, नेता सभक होइछ सेलेक्शन। आबि रहल अछि फेर इलेक्शन, नेता सभक होइछ सेलेक्शन। पार्टी मे अछि अफरा तफरी। पार्टी मे अछि अफरा तफरी, नेताक ठोर पर पड़ल अछि फुफरी। पार्टी मे अछि अफरा तफरी, नेताक ठोर पर पड़ल अछि फुफरी। ककरा भेटत कतऽ सँ टिकट, समस्या इएह सबसँ विकट। ककरा भेटत कतऽ सँ टिकट, समस्या इएह सबसँ विकट। भोरे उठि उठि जनता लग जाय, 5 बरख केर काज गनाय। भोरे उठि उठि जनता लग जाय, 5 बरख केर काज गनाय। वृद्धा पेंशन विधवा पेंशन, कागज पर सब हेतै मेंशन। वृद्धा पेंशन विधवा पेंशन, कागज पर सब हेतै मेंशन। एक्के दिन मे सबटा कागत, एक्के दिन मे सबटा कागत, कोना बनत से नेताक टेंशन। वृद्धा पेंशन विधवा पेंशन, कागज पर सब हेतै मेंशन। एक्के दिन मे सबटा कागत, कोना बनत से नेताक टेंशन। जनता सब ई बुझि गेलैये, आगूक रस्ता खुजि गेलैये। जनता सब ई बुझि गेलैये, आगूक रस्ता खुजि गेलैये। देतै आब ओ ओकरे वोट, जकरा मोन मे नहि हो खोट। आबि रहल अछि फेर इलेक्शन, नेता सबहक होइछ सेलेक्शन।